देव की नाही। जो सतवार पाठ कर कोही, झूठे बंद भा सुख होई। जो ये पढ़े हनुमान चालीसा, होई सिद्धि साखी गौरी सा। तुलसीदास राय चे राखी जयनाथ हृदय मटे, पवन तनय संकट हरना, मंगल मूर्ति रूप। आब एतबे कहैत जे समाप्त करऽ चाह रहल छी। जय श्री राम। एहि बौआ के बहुत जोरदार ताली से स्वागत कर दियौ। देखियौ, पूरा हनुमान चालीसा पढ़ के सुना देलकै। कते खुशी के बात छै कि छोट बौआ भऽ कऽ भी हनुमान चालीसा पढ़ै छै। एतऽ हम देख रहल छियै कि मरऽ के समय आबि गेल छै, लेकिन अभी तक हनुमान चालीसा नहि पढ़ाबै छै। लेकिन एहि बौआ के देखियौ जे अहीं सबके सामने में कतेक छोट बौआ एगो हनुमान चालीसा कई गो श्लोक पढ़ कऽ सुना देलक। धन्यवाद। अहिना हम आब एहि कार्यक्रम के अगाड़ी बढ़बै छी। करण पंडित, करण पंडित, राम नारायण पंडित के लड़का करण पंडित बौआ आयल छी तऽ स्टेज पर आउ। धन्यवाद। एहि बौआ के नाम पर जोरदार ताली से स्वागत कर दियौ। जय श्री राम। हमर नाम भेल करण पंडित। हम पापाके नाम भेल श्री राम नारायण पंडित। हम हम एहि इसकुलमे पढ़ै छी। हमर इसकुलके नाम नाइटिंगल इंग्लिश बोर्डिंग इसकुल। हम कक्षा 3मे पढ़ै छी। हम एहि गुरुकुल कार्यक्रम शिक्षा अभियानमे भाग लेने छी। हम दू शब्द बाजल करै छी। तस्मय तस्मय बन्धु सखा तस्मय तस्मय विद्याधरवीण तस्मय सर्व सर्व मम देव देव। ओम ओम भव स्वाहा तस्वतुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो यो न प्रचोदयात्। गुरु विष्णु